चाय ताय लेबै अखन तोरा मेरा चाय सालू चाय बनबै छी सब चल रे काम बताब ना चाय छियै लए कऽ कते बजै छह एलियै भए गेलै या ना जल्दी लागा त कथि करै छी ना बाप केना केना मुँह कानै छै एलियै केना केना ले त बेस तोरा चाय बनतै या ले ना चाय बनबै छै, चाय केहन के बनेलकै या नीके छै हे राम के दे दे कहै हमर भनसिया सबेरे चाय बनबै छै दुआरि पर बैठल छै तऽ एखन तक चाहे ने भेल हँ रे। ओना या चाय सबसे बेसी हमरा में कम चाय के दिल दै छी आँय कते पियै छै चाय जो द्वार पर चाय दे आबे काम करै छी केना जो जाइ छियै जाइ छियै तू निकाल तऽ करै छी मुँह ताकै छी चाहियो न ओकर नीक मतलब एते मिरचाइ देलकै आम दे रात खाइ छोड़ी कते मिरचाइ छै कते मिरचाइ छै अपने दादा खाइ छै चाय ने मिरचाइ एकोटा काम ढंग से नहि करल है देलियै चाय के बंद चावल ने केने बनल रही हैं चाय बनल रही केने बनल रही बाप जनम कहियो बाप रे एना कहू मनुष्य एना के मनुष्य कथी कर जानवर कर छै ना हैं हमरा गिर लेबह तो गिर मन कथी कर बताओ चाय बना कर जाय पीली चाय केन लग छ हैं नीके तऽ बनेना नीके चाय बनल छी खाली तू तो पानी ना देना छै खाली ना चीनी ना देना छै ना बेसी बोले तू तोरा कोन कोन चीज लुइ ना तो कत बात तोरा कत बात हैं ना ना भांजा कर कत गैस भरा भरा गैस भरा गैस भरा गैस भरा गैस भरा करबी की करबी की कोन चीज गै कोन चीज के लुरि पकड़ने छ हैं तेरा घर वाला हमरा कल बकल तना ई छै काते घर लाग जाला मुंह मत दे त पाछे मत देख तू तो दे दे दक्षिण मत तेरा एक छै जेना बेटा तेना अपना तेरा बेटा जन्मेना छै हमरा मत दिने कपार जल ओइ तोरा घर में कर देलक हमर बाप बुझली ना ज्ञान गेलिए लोग तुलसी में जाल था हम दुल्फी में ढार मारी केहन पुतहु लटिनिया घोटिनिया हम कुटिया है हम तो किना छी ए उठना बेसी घोड़ा ने प्रसाद उठना उठना बेसी घोड़ा उठ तो खर्चा कर उठ जल्दी एहन पुतहु साथ करे दुश्मन को नहि दिया तेरी भला कर तन ये में चाय रे चाय पीबै छी कि तोरा के गंगा घर में मर जरा उठबै छी रे। चल भंसा कर निकाल तोरा कैसे ने भार सा तू तो चल ना तोरा हमरा देख काम कर मिल गेल कोन ओकरा कोन एक भात तोरा देने भात तोरा चमड़ा छोड़ा खो जल्दी चक्कर से धात हो खो जल्दी कोन कोन तोरा जल्दी खो जल्दी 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 खोला का और काम छै की बात रहते चढ़े ना आबै छी ए कथी भेलै भुइयाँ में कथी ले खाइ छी तोरा ले थारी तारी नहि छौ बाप जना भातो ने देखने छी सुर न चलै छै भुइयाँ तुइयाँ में सँ रो तोरी के कानै छी कथी ल देखी तऽ केना केना करै छै कानै छी कथी ल की भेलो हाँ तोरी के उल्टी उल्टी करिते गेलै कथी ले भुइयाँ में खाइ छै हंडियो में तऽ भात है धतेरी थारी बगल में छै भात अगल में छै कोना गेलै कनिया हाँ बुढ़िया के दिले भुइयाँ में खाइ छलै बता भए गेलै बता भेला कर न देखा जाम बता भए गेलै हाँ ई भात छुछे भात जे भुइयाँ में डालि देने जेना कुत्ता छै ऊ खाइ छै से की भेलो की भेलो कह ने तू भेलो की तोरा से कह ने चाय बना के आनि देलियै तऽ फेंक देलकै भात कहलकै रीन लिए सो फेंक देलकै तऽ मारै छै माँ। घिसिया घिसिया सुन सुन कतना देख बाबू यार देख तऽ हंडी मार भात के ले खा ले नीचे हम भात खाइ छी गे खेलबड़िया सब बात तोहर बुझि रहल छौ हम। तोहर सब बात बुझि रहल छौ ए भुइये में कथी ले खाइ छी थारी में थारी लए देलियै, को हँ। न कनिया तऽ नीके कहै छौ खा देलकै ओहिमे देखे बाबा झूठ न भात काटि देले पटक देलकै थारी में भात देखियौ तू देलह भात कर कऽ हां ये देखियौ हाथ थारी लगलै थारी भात लगलै थारी में नहि तोरा खाय छौ आँय नहि देलकै नहि देलकै थारी में नहि देलकै तऽ अपनो से लए कऽ तऽ खेबही ताबा छिपा धरती में उझैल कऽ देलकै खाय लए धरती में कुत्ता खाइ छै आ तो कुत्ते छी धरती में नहि छै थारी में लए कऽ कोन भात चाउर के हमरा एकटा कमी छै धान चाउर के आँय नहर खुगल छै नून गहूम पटे छै चिकना चिकना सब पटल चलते छै कोन पुतहु के जानला हमरा एको रत्ती नहि लौकै छै मारि मारै छै भी नहि लौक रहै छै मारि मारै छौ हाँ, पीटी आर फुला ओ, तोरी के नहि गैस उखाड़ि लेलकै मारे रम खेलना छै रे रे रम खेलना रे लिया रे। तोरे जे की तू घर में कथी लए कमरा रोड उठल छौ कथी ले बुढ़िया काने छौ ते बुढ़िया कनिया भावस पसारै छौ ई भुइया में खाय वाला छै रे के धरती केलकै पर एना के के केलकै के के केलको बाजार वाली देलकै खाय लए बिया उझैल गेल कह तऽ उ देना छै खाय लए देलकै रे उठा पटक भेलै कहाँ ना सेहा सुनलियै हम बहुते मारलकै सर केस तेस तू तऽ बला सवाल कहैत रहै छै गे एगो नहि केस नहि रह देलकै मारे एकोटा केस नहि रह देलकै केस पहिले से ऊपर कान लगल छौ केस मे तऽ देखै ऊपर कान लगल छै ऊपर कान भेलै यार कथी लए बुढ़िया के मारल ये ककरा बुढ़िया कहै छै कहाँ मारले कथी लए मार देले कह तऽ कहै छै कामर हेलियै ध्यानो दै छी बात पर से कखनी कहलकौ ए ई कथी खातिर रोप जमबै छौ हमरा से पहिने कथ दहेज खातिर कथी खातिर ओकरे ना बाप दहेज देने रहै कि हाँ, और लोग देने के दै छै देखी कहै छौ बात तू ओकरा तऽ समझा हमरा दही ओहिमे कथी कहै छी तऽ समझा दही पैसा लेली तू आ तू कटबे हो 10 लाख टका हमर बाप है हमर बाप कथी देखी, देखी, केना केना करके, देखी, 10 लाख टका से गाम ना नीके कर दो बाबू। कोई ना देलका 10 लाख टका देना तो करो बना के देने रहियो कोला खराब रख ना देना रे बेसी बुझै कहै छौ हटि ले कहै छौ हटि ले नहि सकत है हमरा कहै छौ हटि ले बुढ़िया के भुइया भुइया में खेलबो बेसी ना नदी ले कर दो बुझल कि ना पैसा करी हां साले में कना फुट्टा ए देख देख मार देलकै छोड़ा के मार देलकै हाथ के खून कर खून कर खून कर हाथ के खून कर हाथ के हेरो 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 रुक यहाँ हेरो भागा खाइ छी साले बाबूजी ना तो हमरा मारे छलै तऽ पैसा पैसा अरे पैसा नहीं देबी त हमर तू तू तोरा तर में ई बसै छौ कि तू ओकरा तर में बसै छी हम ककरो तर में नहि बसै छै तू हवे देखी बुढ़िया के लेलकै ओने लिया दे पैसा कथी ले तू लेली पैसा लेलियै कहलियै उधारे करबै बियाह सब ने दै छै बोलते गरीब रहता हम 10 लाख टका देलकै के गाड़ी देलकै तऽ चार ना सोना देलकै सब दुनिया में दै छै कि तू चार ना तऽ गैस लगी लागी नहि हम जगह जी ठीके कहै छौ ठीके कहै छै ठीके कहै छै पैसा करी कोन ई नहि रहतै ई नहि रहतै ई नहि रहतै उठना ई नहि रहतै उठना उठना कथी ले नहि रहतै छोड़ देबै हटाओ तो ही छोड़ देबी तो ही राखना छी हटा ओकरा, छोड़ दे, नहि हटा, हटा। ओकरा केना के छोड़ देबी नहि, हटा ओकरा, छोड़ नहि दे। हम नहि छोड़बै ओ एहन पुतोह नहि छै हमरा चाही ए क्या मार खटा तू या नहि कहता रे तू या नहि कहता तू या नहि कहता ए कहियो बेन हा के मर जोल हा खा नहि ओ बात छोड़ देना नहि हम जबो ओतऽ एहि के तऽ या ने नहि जबो की छै फेर करे ई तोरा और काया पैसा जे छै के ने दुनिया में पैसा दै छै पैसा मारी ना हमरा के मारेला एन कुतो नहीं चाहिए तू तो नहीं लाना चाहिए। थाना में नहीं जा चाहिए। पिंजरा में जाके बंद किया तो थाना में तोहर बाप के तऽ- यहाँ मुंगरा लाके तो चार मुंगरा देखी रहो। खा दो तब बुझिया केना हां तब बुझिए केना हेत मतलब तू पाछू से तोरो। हाँ दही ना पहले ओकरे दही एहि के दे नहि जबो एके तऽ नहि जबो एहि के तऽ या ना कोना 10 लाख टका भट्ठी तोहर जान के एहि के दे ना हाकर बिकर टका हमर बाप हाकर बिकर खान के पैसा कमा के एक ओही में हमरा कानै छै रे बुढ़वा हमर। नहीं सा नहीं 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 बुढ़वा बाप के कर्जा ए तोरा बाप के कर्जा धार देलियौ तोरा बेटा दियो हम तोरा कमा के हमर बेटा खेबो 10,000 10 लाख टका ने देतो तो तोहर बाप के कर्जा धारने रहियो कथी है हमर घरवाला का बेचो देलियै ना ना अलगे से बज ना दही ना एहन नटिनिया पुतोह आनि लेलहो जाहि ने मारै छै एगो मारै छै माय के माय के मारै छै। मारै छै तऽ कहि ने ओकरा। हम कथी कहबो? ओकरो छोड़िए दे, ओहिसँ नीक भऽ नहि छोड़बै ना, 7 गो छोड़ेली तू करेली। ए, नहि तऽ तोरो निकालि देबौ। 6 टाका निकालली, मुँह में जवाब दै छलौ। आब बेरा बेरी धरऽ लगलो। साक्षात कालिका माता छियै। हमरा तली हाथ लगा देलको, बुझै छी रहल नहि तो घर मानतौ परिवार। दादा के मारि। झूठ के आगो बाबू, वो करते ठंडा ना ना वो करते ना ना वो नीक लगै छै। नहा कऽ मारि खेतै ने तऽ के खेतै? देखे नीक लगै छै। हमरा ठीके लगै छै। ई तऽ हमरो नीके लगै छै। ठीके लगै छौ। ना सुन ना, सुन ना, एकरा बाप के बोला। नहि बोलेबै। ब्याज लगा के टका वापस नहि करबै। आ तब जे बजतै तू कर, हम कुछ नहि करबै। एकरा सूटा हाफिस कए देबै। जे करबी से तो ही छोड़बी ना। नहीं छोड़बो, नहीं छोड़बो। अरे बाबू के बाबू के नहीं मारने के एगो बाबू माय के माय आगो बाबू। चल ना, ओकरा बाप के दए देबो वापस। नहीं हम ओने नहीं जेबै, या ना मारने छौ। सुन ना रे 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 रे, सुन ना रे। नहीं सुनबो। छोड़ दे ना ओकरा रे। नहीं छोड़बो। नहीं छोड़ना रे, बाहर ना रे। नहीं मारबो। टका बारह लै ने। छियै, एते दशा केलकै सबके। बाहर ना रे, चल ना, ओकरा टका वापस कए देबै 10 ना। हँ, कए देबै, नहि राखबै ओकर पैसा। ओकरा बाप के बोलबै छै आ ओकर टका वापस कए देबै। एहन करम कहियो नहि न करियो। तऽ ई एहन नागिन के रूप धने छै, ककरो ना ई ककरो न जियऽ देतै। ई वएह 10 लाख टका काल भए गेलै, वएह 10 लाख टका काल छियै। नमस्कार, हम राम खेला। नमस्कार, हम दुलारे। जतेक हमर दर्शक लोकिन सब हमर वीडियो देखै छियै, ई वीडियो हम सब बनेलहुँ अपना समाज के घटल घटना के आधारित पर बनेलहुँ हँ। जनचेतना मूलक कार्य काज। अपने सब ई वीडियो देख कऽ जे हम सब केलिए हँ, जे बनेलिए, उ काम नहि करबै। अपने सब एहन तरीका से नहि सोचबै। बेटा बेटी में कथी के फर्क? परिवार में हत्या, हिंसा, घरेलू तथा बहुत बात है जे सामाजिक एहन नहि होना चाही। ताहि दुआरे अपने सबके प्रणाम करै छी। अपने सब जे वीडियो देखलिए, दहेज लैयो वाला आ लैयो दहेज वाला, दैयो वाला बड़ी दुनू पापी होइ छै। सामाजिक या कानूनी अपराध छी ई बात। पापी होइ छै, ओकरा सजा होइ छै, जुर्माना होइ छै, ओकरा कैद होइ छै। ताहि दुआरे अपने सब दहेज लै दैवला सिस्टम हटा देबै, सामाजिक घरेलू नहि करबै हत्या हिंसा। ताहि दुआरे यदि अपने सबके वीडियो पसन्द पड़ै मैथिली डंकाके, लाइक शेयर सब्सक्राइब करबे करबै। यदि कोनो प्रकारके दिक्कत हुए तऽ कमेंटसँ जानकारी करबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। हम बुढ़वा 10 बेटी के खातिर में घरो नहीं छै, सब बेच के हम लगा देलियै बाबू, तैयो हमरा बेटी के बड़ी तकलीफ दै छै। ई दहेज प्रथा वाला समाज से हटा दियौ। हम गरीब आदमी के ई अतनी विनती छै। नहीं कहना बाबू, चुप।